हमर नाक कान कटबी गई आय चुपचाप घर में रह घर से जब बाहर निकलली ना तो मार के गाड़ देबो उ कोन छुआ देने गाल से मिला बोल ना मारू बाबू मारू भर टोला में जत्ता जाइ छी से कही फल्ला के ननद त लड़का जरा घूमे आ छड़ा जरा घूमे होय घर में रह घर से बाहर जाई छोड़ छौरा से मिला छौरा से रह देलकै बाबू की कहू सुन ले अगर जे घर से जे बाहर निकलला ने की होतो से हमरो पता नहीं रहतो बाबू हाँ हमर उ भैया नहीं है के मुंबई में जरा है छलैया ए उ मुंबई में रहै छलै से हाँ गुंडा सब जरा घूमत रह छलैया खाली हाँ तकरा कह के आ एकरो मरवा दिया एकर जे प्रेम है तकरो कटवा के फेंकवा दियो सही बात कहला कन्या बोलावत अपन भाई के एकरो मरवा दै छियै ओहो सार के मरवा देबै ले रहते हमर बेटी आ ने हमर नाक कटतै हाँ बस नहीं भौजी भौजी ऐसा नहीं करो। बाबू घर में जो अब हम नहीं मिलबो केकरो से घर में जो कहै छी सच्चे में तोर भाई खुनखार है जा बाबू यहाँ के तऽ भेटे नहीं भेल ह जाहि दिन जब एको आदमी के नहीं मारे है ना हाँ। तै दिन ओकरा चैन से नींद नहीं होय है बाप रे बाप यह यह मोच से जे सिक्स पैक सब है हमरा जे एक दिन रही एक थप्पड़ मारने ना हाँ। 3 दिन के बाद हम होश में छी आयल अहाँ की जाना गेलिए अच्छा ठीक है बचावत अपन भाई के एकरो मरवा दै छै ओहो सार के मरवा देबै नहीं रहते बास आ नहीं बते बोसरी ठीक है आयल है गाँव पर जाइ छी फोन कर कते देर भऽ गेलै अभी तक नहि अयलै रसीली किया आइयो ओकर माय बाबू सब मारी है समझमे नहि अबै है भगवान हमरा प्यारके की होतै किछु नहि पता रसीली कैला कोने छी मारलक हँ? ये ये यहाँ दिल जाओ नहीं कैला देखू अहाँ अहाँ कानू नहि हम छी ने नहि कानू हम हम कच्चा आइला से दिल जाओ नहीं तो यहाँ के मार दे दिए यहाँ आइला से दिल जाओ हमरा के मारि देतै आँय? हमर भौजी के भाई नहीं हाँ। का बम्बई में सबके एक दिन में एक आदमी के खून कर दे चले ओकरा बचाबी उ ओकरा बजाबी है हे, हम तऽ अकेले अहाँके नहि छोड़ि सकै छी मरबी तऽ साथमे आ जीबी तऽ साथमे हे एना करू चलू दुनू कोइ भागि चलै छी नहीं ये गप पकड़ ले तो दोनों कोई के मार दे दिए अरे ओहिना तो हम अहाँ से दूर भऽ के नहि जी सकब ओहिना ती मरि जबी हम जे होते ना से देखल जेतै चलू अहाँ हमर साथ देबै ना चलू दुनू कोइ कोनो मंदिर में जाके शादी कऽ लै छी हाँ अहाँके हमरा भरोसा है ना बस उठू। अब तक अभी तक काना के समय नहीं अभी तक भागा के समय है बाबू हाँ रसीली के देखली हा कहाँ देखली हेतै घरे में नहीं यौ बाबू भरि टोला ताकि लेलियै ओकरो सबके घरे देख लेली कतुक नहीं है रसीली कि भाग तऽ नहीं गेलै छोड़ा दे रे तो चाहिए आय हम गले बुझाय टोला में होते केकरो घर हम सब तर तकले कतुक नहीं है अब टोला में नहीं कोनो तो उहे बात है भाग गेलै भाग गेलै छोड़िया नहीं बाबू यौ अभी तक केकरो नहीं कहू चुपचाप रहो चलू तकै छी के चलू ना हमरा डर लग गया अहाँ घर के आदमी कहूँ अभी होते कैला करनी छी अहाँ देखू जाइते मात्र पहिले मंदिर में बियाह कऽ लेबै ताहिके बाद सोचबै कि कतऽ जाइके है अये हाँ, बियाह करबी तऽ कन्यादानी के करतै पागल मंदिर में बियाह करबै तऽ कन्यादानी के बारे में सोचतै पहिले चलू ये बात बुझू ना एक आदमी के खोजैत रही मंदिर ने हे भगवान अब एक आदमी के हम कतऽ से आनियै आँय केकरा कहियै कि तू चल कन्यादान कऽ दियौ हम कहिया कि हमर आदमी है अब मयन से घुरो नहीं सके छी बाबू पर मार मारते रसीली देखू ने, एक आदमी अभी है चलू ओकरा गोर तोर लागि कहै छी केहू ना हमर बियाह करा दिअ करा देते चलू ने गोर तोर लगबै कहबै हम मानि गेली तब ये बरखा तो खतरनाक आदमी लगी है। देख के डर तो हमरो लगी है। एकरा छोड़ दिए, एकरा नहीं कुछ कहै छी। नहीं, एक बार चल न को। यौ भगवान, ककरो बचा देलिए यही बुझाई मार देते। एक बेर पूछै छी ने। कहलियै अहाँ से एकटा काम छलियै। हमरा से कोन काम है अहाँके, कहू ने। हाँ। सोचलिए कथी आ निकलि गेली कथी। 6 नंबर वाला गुंडा। बोलू ने, कथी कहऽ चाहै छी? कहलियै एकटा समस्या है। तऽ समस्या बोलबै तब ने, हजार हजार गो समस्या के समाधान कयने छी। देखियौ, हम दुनू आदमी ना भाई के शादी करऽ चाहै छी। वाओ, सुपर। कहू ने, मुंबई रिटर्न छी, मुंबई रिटर्न। मुंबई में हजार हजार गो प्रेमी प्रेमिका के देखने छियै। बात ओ है, देखियौ। हाँ। एकर घर वाला राजी है ने हमर घर के आदमी राजी है। मतलब एकर घर वाला ऑलरेडी है? एकर घर के आदमी। अच्छा। तो हम दोनों आदमी चाहे छी कि मंदिर में शादी करी, अहाँ जे आशीर्वाद दे दीतियै। डार्लिंग, मियाँ बीबी राजी तो का करेगा पाजी? आशीर्वाद देबे ना? आशीर्वाद न, कन्यादान नहीं करऽ लागी। ओहो, छोरी ने बोला, छोरी ने बोला तो काम करेगा ये लोला। चलू, कतऽ चलै छी? कन्यादान कऽ देबे ना? किया नहीं, कन्यादान कऽ देबै। एखन इम्पोर्टेंट काम से जाइ छलियै, लेकिन अहाँ रास्ता में भेटली, पहिले एगो शुभ काम कऽ ली हाथ से। हमरा सबके लागी अहाँ देवता छी, पूजनीय छी, गोर लगै छी। चल। एना नहि देह नहि भिरू ना फील होइया। चल चलो, यानी जान क्यों नहीं जाए? यानी जान। ओ छौरी चिंता नहीं कर, हम छी ना केहन केहन छड़ा छौरी के जोड़ी लगैने छी। पहिले जे हम अहाँके देखली ना, हाँ, तऽ हमर डर भऽ गेल छल। डर से तऽ कते आदमी मरि जाइ है, लेकिन जखने ओकरा से बोलली तऽ फेर होश भऽ कऽ उठि जाइ है। तऽ हमरो संगे प्राण पलटि गेल ना। चल सुपर, बढ़िया जोड़ी हो। बाबू, लेकिन ये रसीली ठीक नहीं कलकै है, भाग तऽ गेलै लेकिन जिंदगी में कहियो नहीं सुखी से रह सकतै। कहाँ एला तोहर भाई अभी तक ला? आय फोन कइने छी, आब अबैत होतै। गुंडा फरोस आदमी तऽ कनिका बंदूक हथियार सब धरतै तब न होतै। ओ दुनू के बियाह शादी करतै तकर बाद में कोन फायदा हेतै? बाबू, वो हमर भैया चलि अयलै। खतरनाक गुंडा जकाँ बुझाइ, भन्ने एलै सार के मारि काटि के कतौ फेंक देतै। गए गए, गोर लगै छियौ भैया। हे बाबू, भैया के हम बुझाए 5-6 बरस के रहिए तहिए देखने छियै, छोड़ छाड़ के रहे बम्बई भाग गेल, तहिया से कहियो नहीं देखने छलियै। आ तू चिल्लह केना? केना नहीं केना, 10-15 बरस के बाद मोबाइल में फोन कलकै, फोटो सब भेजलकै, ताहि दुआरे फोटो में देखने छलियै ने, तहिया ने चिन्हलियै। कहियो ना वो कथी सब भेलै से। सुनू ना, हमर एगो बचिया है, ओकर आदत कनी खराब है, छोरा और जरे कतौ कतौ भागि जाइ है, बिगड़ गेल है। ओहि लड़का के खोज के मारि दू ना। हाँ बाबूजी, अहाँ पहिले कल्या ने कहली से बात, बंदूक जेबी न धऽ के अयतियै ना। कहू। आरो सार, हम सोचने छलियै गुंडा फरोस हेतै, ओहि आदमी के मारि काटि के फेंक देतै, ई तऽ लेकिन मोगिया जकाँ करे है। बाबू, पहिले फोटो देखाब ना। फोटो देखाबो, फोटो देखाबो। लचक पर नहीं जाओ, ई तऽ जन्मिए है। कहे है कथी? कथी? अपन चाल प्रकृति जे लोग के रहे है से लास्टो लास्ट तक रहे, नहीं बेटा सब। हे कथी भेलो? कथी भेल? ये है है चुटकी के काम है, चुटकी के काम। ओहि लड़को के जाने छियै? हाँ। आ लड़कियों के देखलियै यार। कतऽ? ओकर घर है नोचपुर। हाँ। ओकर बाप के नाम है फटलहबा। हाँ। हाँ, वो भाई में 2 भाई है। हाँ। मतार ओकर मर गेल है। हाँ। बाऊ ओकर कतऽ कहाँ उड़हरि गेल है। हाँ। परिवार एहन है, न्यून परिवार है, पैसा कौड़ी के आमदनी नहीं है। अहाँ एक बार जे कहू, एक बार डिस्काउंट मारि देबै। हाँ देखलिए कतौ का सबके। हम तऽ पहिले चिन्हते ने छलियै या। हाँ। छौरी बप बप डिरियाइ छलैया, बप बप डिरियाइ छलैया, बफार तोड़ै छलैया, छौरा के आँखि से दहो बहो नोर बहै छलैया। हाँ। आ खूब के चिचियाइ छलैया। ओही समय में बाबू हम ओहि बाटे गुजरली तऽ हमरा गोर लगल, हमरा कहलक कन्यादान करऽ वाला कोई नहीं। हम तऽ नहीं चिन्हलियै। स्वभाव है हमरा ककरो सेवा करऽ के, ककरो धर्म करऽ के। गेली आ कन्यादान अही हाथ से करबेली। छौरी के जे सेनुर देलकै या तऽ मुँह छौरी के झलकि उठलै या। हे तारे, कम से कम तो नाम गाम पूछे के चाहिए ना। जा, हम तो छड़ा से पूछलिए पूरा एड्रेस ले लिया। हाँ। लेकिन छौरी से पूछे तऽ लाज लागल तऽ छोड़ देलियै। लाज लगे। हे! हे! हम ओकर पता लेने छियै ने, कहब तऽ अखने चलू ओकरा घरे लऽ जाइ छी, दू खन्नी के काटि देबै छौड़ा के आ छौरी के लऽ कऽ चलि एबै। आब काटा उटा के कोनो जरूरी नहीं, चल देखा दे कतऽ छलैया से। हाँ, चलू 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 ना। नचपुर चलू। हाँ तो चलू ना। लेकिन भाड़ा लागत ढौआ नहीं है। अच्छा ठीक है, हम ही देबै भाड़ा, चलू चल। एक ता ऊपर से गड़बड़ ससुर काम। के सम्हारि ले, नहीं तऽ कखन तो ठोठरी पकड़ के गर्दन चाप चापि हम सोचै छलियै 10-15 साल से गुंडागर्दी करै छह तऽ ई लचक सब छूटि गेल छह। ये बौआ, चाल प्रकृति जकरा जे रहै है ना से छूटऽ वाला नहीं होइ है। बहिन छै लेकिन तैयो बात तऽ बुझबे ना। चल कोनो बात नहीं, आ ओकर घर देखा देबा भाभी। हे कन्या, हे सुना था, आय? तू कहै छलगा जै दिना खून नहीं देखे तऽ ओकर नींदे नहीं होइ है। हाँ आदत है भऽ गेल, जाबत खून नहीं देखली हाँ। ताबत नींद नहीं भेल। दिन में के आदमी के मारै छियै? आदमी के कैला मारबै, खून देखै छियै हम, आदमी के नहीं मारै छियै। केकर खून? आँय? केकर खून? हमरा घर से जतऽ रहै छलियै तैसँ 10 कदम आगा मुर्गा के ठेला है। हाँ। गेली साँझ खन कऽ देखली कनिका काले ना टुकुर टुकुर 4 गो मुर्गा के कटल, खून देखली आ घरे गेली तऽ सुति रहली। बुझलियै? आँय? ओना नहि करू से कोइ देखने भाय बाप के लूटि लेब। हट बा। चल कहै छला अपन भाई के नाम बड़ाई करै छला गा। वा देखला ने मुर्गा के खून देखे तऽ सुति रहै है। ए, देखै छियै से न सुति नहि रहै छियै, ओ आदत भऽ गेल है, खूनी बनऽ चाहै छै खूनिया। चलू घर देखाउ। हाँ, चलू, देखाउ अपन। हम बड़का खूंखार छियै। हाँ। इहे घर। इहे घर तऽ बजा ने। कथी नाम छलैया? आठी। ये नहीं छियै कोई घर या? ये है। ये नहीं आवता। नहीं नहीं नहीं, ये नहीं छलै। के छलै? आठी कतऽ है? ये कोन आठी? आठी आठी। ये याम के महीना नहीं है सैला आठी रहते बुझली? बा केहन छै भैया भौ, कहीं के लाज नहीं निर्लज्जा बेईमान से नहीं है। कहै छियौ। अखनी हम ओकरा कन्यादान कैलिया। आठी नाम के लड़का है, ओकर ई ककर घर है? फटलवा के घर है? यौ डाकू बाबा, हाँ? ई फटलवा के घर है। हाँ। आठी नहीं है। त फटलवा के कय गो बेटा? 2 गो बेटा। राइट। आ जेठका बेटा के बियाह भ गेलै, छोटका बेटा के नाम कथी है? पागल छियै, हमर छोटका देउर छली नै हाँ। से 2 साल पहिने मरि गेलै, हमर घर वाला गेली विदेश। हे, रुको रुको रुको, हे आठी नाम ककर हे बहिन? हे दीदी, हे गोर लगै छियौ, गोर लगै छियौ दीदी। हे आठी नाम ककर हे कहि दे, मसरुआ हमरा ठकि लेलक। आठी हम नै चिन्है छियै, हमरा घर में कोनो आठी पाठी के my के my, बाउ बाउ, हम यहाँ फंदा में कहियो हे जा, सार कहि के सही सही बात बोल, हमर बेटी के बियाह क के कतऽ पठेलियै? नहीं, हमरा कुछो नहीं बुझल, रहरी कत ने छलैया कोनो। हाँ। ओकरा मंदिर ले गेलियै, माला फेर करेलियै, लेकिन ओ सरधुआ के नाम तऽ आठी ह। हे भगवान, कतऽ से हम एकरा बजा लेलियै? हम सोचलियै होते कनिका गुंडा फरस, ई तऽ अपने झगड़ा फंसा लेलकै। हे सही सही बात बोल, हमर बेटी के बियाह के कतऽ पठेला? ना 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 ना। ओहि में तऽ तोरो हाथ हो ने। ना ना ना, हमरा कोनो हाथ नहीं है, गोर लगै छी बाब। आँय? दे दस हम मर्दबा जका एना लचकले रखने छियै। बा, धो छी कोन तोरा नहि बुझल है? नहीं। रहै छलियै मुंबई। हाँ, चाल प्रकृति व्यवहार लोक के जिंदगी में ने बदला चाहे। जिम करै छलै, जिम वाला छलियै, देखबी तऽ छाती सब आ पछाड़ी के हिप अप सब गटैया के केहन केहन आदमी मरि जाइ है, कते छोरी तऽ बेहोश भऽ जाइ छलैया। देख के तऽ हटा कटा लगै छी, मोच सब तऽ भऽ गेल, मगर चाल व्यवहार नहीं नीक मौगी कथी जकाँ। कहै छै? नहि मौगी जकाँ रहै या नहि रहै सब बात छोड़, लेकिन अखन फँसि गेली ना। ए ए, एकरा मंगबे लगा, एकरा जने रहबै तऽ ई सार कतौ खून करवा देतै हमरा। नहीं ओ बाबू, हम 10-15 साल पहिने रहिनी देखने तऽ छोट में कनिका लचक रहै, तब मुंबई वाला फोटो देखली तऽ मोछ रही यही टाटा, हम सोचली होते आब मरद बनि गेल। हे जा, ए ए एने रुकू ना, देखियौ ना मनुख के लक्षण कते शांत भऽ कऽ बतिया, कनिका बतियाय दू ना, बुझलियै? तऽ हम ही बियाह करा देली। तब फंसि गेलियै? हाँ, वएह फटलाहा नाम कहि कऽ लिखवा देलको, आ हम अखन फंसि गेली। माय गेली। देखबै यहाँ ठीक है तऽ मसरवा के कुछो नहि, एक एक कऽ मोछ बीछ लेबै, आरो कुछो नहि करबै। हमरा घर खाना खा के तब जेबै। कनिका बतियाइ छी। हाँ, देखियौ अहाँ एहन बोली व्यवहार सबके कहियो कहाँ। अरे मियां है बाबू, तोरा से के डराय वाला हो? आय ए कन्या, हट तू। डेराइ हो डेरा बेसकस के चोट लागि गेल। मसरवा पोनाठी फुला देलकौ गे। ये छोड़ दियो, बूढ़ पुरान मारे है नहीं तऽ आशीर्वाद लगै है। वही दुआरे मुँह छियै बंद केने, नहि तऽ हम जे एगो गाड़ी पढ़बै तऽ मसरुआ के बेंग जकाँ हड्डी मात्रे रहि जतै, माउस गिर कऽ खसि पड़तै। चिंता नहीं करू, हम हरदी लहसुन लगा देब। के के ना कमसरुआ हमरा पीटल की बात करा दैबा दैबा। चलि अइहा। बाक जो तोरा घर कला जाय। यहाँ के बहिन हवा? हाँ, ये है बहिन हमर। ये दैया केना मार खिया देलकै या। गई दैया, गई दैया, आगे बुढ़ौरा के हाथ जे सकत छल वा, ये जिम करै छियै। भात जे करब न अही घर में खा लै छियै, खा कऽ तब एनिहे से एनिहे चलि जेबै। कनिका घिउ है न? घिउ? हाँ, घिउ दऽ देब आ घिउए भात खा लेबै। हाँ, होतै। हाँ।